चल दे चल गेलै नानी गाँव। चल चल जल्दी चल। ए, मोची के बियाह है कर तो मोची बियाह में मैं ये कली गेले अपने अपना सबके लइए नहीं गेले। छोड़ देलकै अपना सब। जल्दी चल हम ले गेले। बबे काले गेलू बकरी चलबै ले नहीं अपना जैते। सब ठोकि लेलकै बकरी। जल्दी चल ले जाओ ले जाओ। के जा रहल छै? जल्दी चल जल्दी चल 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 चल। आया आया। हे गाँव ने गाँव जेबै। हमहूँ जेबै ने। दुनू कतऽ से आबि गेलै? बुझत हे भगवान, केहन बच्चा है के रे, केहन के बच्चा रहै छै? हमहूँ जेबै ने। मत की न जाना अपने चल लेली बैग उठा के हमरा एक कबूल कबू नहीं चल गए। सुन सुन सुन, जहिया मौसी के बियाह होत नै तहिया मामा के भेजबा, दुनू के बैठा के लौते मोटरसाइकिल पर। ना हम जेबै। हम अभी जेबै मौसी के बियाह में। हमहूँ जेबै ने। केहन धिया पुता भगल से नहि जाने केहन भगल। हमहूँ जेबै मौसी के विवाह में। घर जा नहि जेबै, नहि जेबै। घुरि घर जो तऽ मारि देबो हम। हम नहीं जेबै। हम मारि बैठो, मारि बैठो, चल चल घर चुपचाप। एहन कहूँ धिया पुता भेल गऽ, एहन तऽ जीजा धिया पुता भेल गऽ केहन है के कहले दुनू भाय घर रहतै, लेकिन नहि चल आयल पछाड़ी पछाड़ी। बुझो तऽ बाबू सुनू, दुनू भाई रहा बकरी के चलेते घर पे का बकरी है के बेटा किया अगर जो ना जो तू चले जा जो ना या तो गेली तू हमरा बकरी चलबै चल देली अपने भाई गेली तो चिया नहीं जा। घर में टाट फरक नहीं लगल है, कोई घर में घुस के चोरी बन्ने घुसि जेतै, बन्ने उठा लेतै सबसँ। मारि देबै एकरा, मारि देबै हम। जा चल तो घर पछाड़ी आबे तऽ बड मार मारबो, बड मार मारबो पछाड़ी एले तऽ। हमहूँ जेबै। भी जेबै हम अपने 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 गाड़ी में बैठ जइए। कैसे जेबै? तोर फुट्टा बजर खसुआ कहीं के पीछा करे हम, पीछा करे हम। एहन कहूँ धिया पुता भेल मारते मारते हम दुनू के लोह छा देबै, दुनू के लोह छा देबै हम। नानी गाँव जेबै। रे छौड़ा रे, कपाल करीन बैठ के क्यों ना घुर के घर? रास्ता पे कटी दिए। पहला हमर नाक कान तू कटबै छै, घुर के गेले घर। नहि जेबै ने। अगर पकड़ैले हँ, जेबै ने। अगर पकड़ले पाँच पाँच हम दागि देबो, मारि देबो हम कुत्ता कहीं के नहीं तहन। हम जनुआ के जन्मल बाप छोड़ के चल गए बीकानेर, कल को जो मैं के माथा खाए दोनों भाई मिल के। हम लगा चला दे। आ? तू की बात कहीं के नहीं तहन केहन भऽ गेलै बुझऽ तऽ एहन कहूँ बाल बच्चा भेल कऽ कहले दुनू बेटा दुनू आबि जो खाली आबि जो तू तब लेकिन तोरा की कहै छियौ। आ लोक सबके जमबै है, लोक सबके उखाड़े बौआइ है, छिछियाइ है उखाड़ से बौआइ छिछियाइ है। अरे नाखन कटा के धऽ देबै के दैया के दैया के केहन तऽ मौली के दैया के धिया पुता जलमा के पछता रहल छी से धिया पुता जलमा के हम पछता रहल छी। हमहूँ जेबै। चलिए बुढ़ के घर। नहि जेबै। आतिया हम नहि चल। जेबै। मारै छी। नहीं मारबो, ले लाठी फेंक देलिए, ले आ आ आ हम लगा जेबी ना। हाँ हाँ लऽ जेबो आ। लऽ जेबी ना। हाँ या ना। हाँ कहीं तऽ चाह के लिया। तोहर बाप के लिए आ ना। हाँ तो हमरा बाप के लिए गेली तऽ तोले चाह लगतो। हाँ आ ना। हाँ। बाबू बैठो बैठो तऽ। हाँ। बेटा की कहलियो है, देखो छै अपना घरे कोई है कोई ना नहीं। याद की भऽ गेला। आ देखो बकरी सब है केना, तऽ बकरी के मुनु मुनु भेल ह, अगर नहीं जे बकरी चरेबह तऽ ओकरा कतऽ से दूध होतै, केना मुनु मुनु पीतै? ना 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 ना। सुन सुन ना ई ले। नहि, हम नहि लेबी, दस नहि रुपया लऽ लेबै। ले। हाँ, पहिले देबै, पहिले देबै, पहिले देबै। हाँ हाँ। ई ले 5 हम रुपया। नहीं लेबै, नहीं लेबै, नहीं लेबै। हम नहि लेब, नहि लेब। नानी हम नहि लेब। जेबै। दुनू भाई चीजी किन कऽ खैया चीजी। नहि। हाँ, ये देपाले के कपाल फोड़ देबै, खून तऽ दब दब हुआ देब। मौसी के बियाह परसू है ना, तऽ परसू मामा अइतो आ मोटरसाइकिल पर बैठा के हमर बेटा के लऽ कऽ ओ, जेतै। तऽ आइ मत कोल है ना। हाँ तऽ तऽ मत कोल में नहीं नाच करबै डीजे पर मौसी के बियाह में। सहिए छोटका कहै छी, डांस करै लए। तू तो रे रे बड़का केहन भऽ गेलै जहाँ तक धिया पुता के सब छोट भाई के भाई चल माय के जाय तही अपना सब जाबै तो हम पीड़ी छोड़ दी आ ना आ तू कनी अगर पीछा हमरा ये ले त ए रे मार बच गेलै आने रे पहिले दे दियो आ मारा के बाबा आ त आ ना भागले तू कत आ ना हुन चप्पल से मार दे ना आ ईता है ईता लाग जाओ कनी लाग जाओ जहन कहूँ धिया पुता भेल गई हन हमरा चप्पल तोर फुट्टा कहीं के नहीं तन भगलो रे केहन भऽ गेल भैया भगलो जल्दी है मिर्गी लगा देबो हम मिर्गी चीर ला मौसी के हमू विवाह कर ने गई ये टुनकी बा मौसी जरा कोई बियाह करे हाय तो कोले नहीं आए तोहर बाप के ने हाव तो केने नहीं चला चला जाते आता आता तोहर बाप के ने हाव हम मौसी के तोहर हम धिया पुता नहीं देखने छलौ आइ तक के दाई के दाई केहन भऽ गेलै से नहीं जाय केहन भऽ गेल कहलो सुख सुख बाजार से बहिन के मटकोर हाय आइ आ से अते परेशान कर कर टुनकी बा कहीं के हमू जेबै रे कहाँ कहलो नहीं ला रे कहाँ कहै छौ नहीं लऽ जेबौ जहिया बियाह है तहिया तो लऽ जेबौ ना तो तू बल चला हम बस बुलबा नहीं तू आए जब मत कॉल में नाच कर लेला हम नहीं जाइए नहीं नाच करे छी काम करे छी हम हम जाइ छी काम करे कि नाच जाइ छी हम बल का आलू तोड़ दे भुट्टा कहीं के नहीं कन के माय गे ए माय गए ए बांस उठेबा मुँहे में हुराइठ देबो रखबा बोल तो नहीं लो से उठा के बांस मुँहे में हुराइठ देबो ओकर कुत्ता चल ना केहन भऽ गेलै केहन भऽ गेलै अरे केहन भऽ गेलै तू अरे छौरा हमरा पीठ न लगा कहि दै छियौ गेलै तो घुरि कऽ रुक आ उठा उठा दुनू के नहीं बेल जका पटकल तो फेर कथी ला दुनू मिल के पटक तू नहीं बेल जका पटकल तो हाँ तो तोरा चल देबो चलो पटक देबो बेल जका अब आओ आओ हमरा पटकू आओ दुनू मिल के हमरा मार दो आओ आओ ना अब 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 बाबू ने हमर सुन सुन अब अब आओ आओ ना रे रे आ आ नहीं हम गाड़ दुनू का दाग दे देखी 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 हे भगवान पागल कऽ देत ई दुनू मिलके हमरा पागल कऽ देत अरे केहन के दैया के केहन धिया पुता जन्मैली हम एते बेइज्जती हम भरि रास्ता पेरा बेइज्जती करते यार भरि रास्ता पेरा एहन कोनो धिया पुता भेलै या लोक के धिया पुता कते नीक रहै है के एक बेर कोनो बात कहै है माय बाप तऽ तुरंते मानि लै है लेकिन हमर ये कर फुटवा सब केहन भऽ गेलै से नहि जाइत मेरा मुँह जेबै आ न ल चलै छियौ स्कॉर्पियो भाड़ा कऽ के ल चलै छियौ चल आ न आब जाना चला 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 आना बोले देबो कपार आ त आ न जुम्बो कर जा जुम्बो कर जा ले ला हे भगवान केहन भऽ गेलै अनजनुआ के जलमल कहीं के नहि तन मारना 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 अपने जते काली मारना फुट्टा नहीं तन एहन कहूँ धिया पुता माय के मारतै से माय के मारतै दैया गई बचबे नहीं करे कुछ अपने चिचिया के घुर जेती अपने घुर जेती फुट्टा कहीं के अनजनुआ के जलमल केहन के बेटा भऽ गेल से नहि जानि जेहने बाप तेहने बेटा बापो एहने जिदा आ बेटो तेहने जिदा बुझो तऽ कते सफर मान सबके जाइ छी नैहर सबेर सकाल दू चारि दिन रहब एहिबेर रहके मौका मिलल बहिनके बियाह है तऽ आ से एहन कोई किरदानी एहन किरदानी ये निमजान के ये ये तेरा बापे के धोती में जाला फिर देबो आब। बेटी हमरा आब अथी के लिए नहि चलू छोड़ बेटा चल थाकि गेली हम चलू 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 चलै छी नहि मारबो आब नहि मारबो नहीं जो बलगा माल बलगा नहि मारबो आबो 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 सोना हमर आबो न आबो बेटा तो मार नहि मारबो माल दे दे खाइए दे आय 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 पकड़ के मार दे खूब मार आय हाँ, बाबू का फोन कर के जब तक बात के देवे माले है का नहीं मारबो, धोतिया कली अपने जाए नानी का आलिया तो नहीं मरबाओ नहीं हमने अब यो टटीबा के जलमल नहीं मार बौआ ना। चल चल चल। नहीं जेबा के नहीं जेबो नैहर, लेकिन देख लिहिन तोरा दुनू के नहीं पाती पाती हम दाग देलियो त फेर कथिला। चल चल ना रे, चल ना, चल चल, तू कहीं चल, आई कतऽ जेबे? चलो ने जाए देबो तब ले लिया। हे भगवान, केहन हमरा कपार ने बचा गेल से नहीं जाए। केहन धिया पुता नहीं जाय देते, नहीं यही हमरा जाय देते। ले नहीं जेबो, आब नहीं जेबो, लेकिन तोरा दुनू के घर में बांध क आ यत पिटान ने पिटबो, अत पिटान ने पिटबो कि तू भूले जेबी पीछा करना है आ जिद करना है। रे रे रे, आ ना भूल जेबी तू। रुक, देखियो त कनी एहनो कहूँ बाल बच्चा भेल का अते जिदा हाय जे जिद पकड़ के एक बार पकड़ने त रह गेलै। एहनो कहूँ बाल बच्चा भेल का? एकरा दुनू के त गरदासा लिखाले पाती पाती दागि देबै, पाती पाती। हमरा नैहर जेनाइ बाधा कर देलकै, नहि कर देलकै, नहि जेनाइ तऽ नैहर जेनाइ हमरा बाधा केलकै। तोरा देखबै दुनू के की हाल करै छी हम, की हाल करै छी। चल।